गे मैं मैं गे गे मैं गे मैं गे गे मैं ये की भेल रे कथि ला एते खुश कहले मैं मची के फोन आयल छलै के। हां त की कहलकौ? कहलकै कि मची हम आबै छियै। गेताय गेताय पुल पुल मची आबै छै जेकरा पोपी पोपी कहै जाइ छै। रे हां हमर बहिन छै हम नै बुझबै तै चलते न हमरा पहिले से पता छलै। देखै छी मौसी ला नै मछली बनबै छी यौ। ओ तोरा पता छलौ क्या बनबै छी माछ? गेताय एको बेर तू हमरा कहबे नै केला। हमरा बहिन के आबे से कते हमर बेटा खुश छै से नै जान छैये कि। एगे मैं कहलिए कि मछली बहुत कमी लेने गई बहुत कमी लेना। हां रे ओकर दुल्हा जे छै न विदेश में रहै छै। विदेश में? कत गे कत रे कोन दिन गांव कहलकै हमरा भूल गेलियो बाद में बतेबो। ओ भूल गेली बुझी हमरा पता है नहीं कि मोचा विदेश में लुआ एकर है कि मैं मोची तब तो हमरा ला निक निक चीज आनते तब तो हम 8 रुपया मांगबे मोची से 8 रुपया। 8 रुपया मांगबी? 8 रुपया के की करबी? ये 5 रुपया के पार्ले-जी बिस्कुट किनबे आ 2 रुपया के उ चुन चुन वाला अथी करबे आ तकर बाद 1 रुपया के 1 रुपया का चलनिया चुकली। रे दूर जो चाय को दे। एक्सक्यूज मी आंगन में कोई है क्या? दी ये ये मुझे चले ले ए ए मुझे चले ले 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 दी गदा गदा कैसी हो तुम? मोची मोची को लगती है। अच्छा अच्छा खुश रहो। बुझलको जे हमर मौसी आबै ह तब बुझी कि बाप रे तते खुश छै तते उतावले आ होतै किया ने तू हमर दुल्हा बहिन छै। मची बच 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 मची ये ये कितने बल का कोते गे। कैसा कुर्सी है? ऐसा चेयर पे मैं नहीं बैठती। हां घर में एहने मिले छै ना। बस न तू बस न तेरे को पता होना चाहिए ना मैं ऐसी कुर्सी सब पे नहीं बैठती। मैं बैठती गद्दी वाली पे। बाबू इसको रखो। ए ई चाल चाल में खरीद लका अमल में आ फूफा चबाबे या पर बचे। जब कहलखिन कि साली हमर आबै छै त 400 के जोड़ा देलकै कुर्सी त दूटा लेलियै दूटा एकटा जे छै अंदर रखने छै तोरा बैसा के खिएबौ न। ओ my God 400 में 2 कुर्सी? अरे यहाँ तो 2-2 हजार का एक चेयर लेती हूँ मैं, यहाँ 400 में 2-2। बाहर छै ना ई गांव घर छै ना। ये गी ये कितनी इधर क्या है? गे इसको हाथ मत लगाना। कना करे छी? 5,500 का है ये। तुम लोग कहाँ से पहनोगे? दाई क्या बना रही हो? ये तोरा चलते हम मछली तोरा बड़ पसंद छ ना। ओ मछली बना रही हो? बैस ना ले ले पी ले बैस। ना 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 मैं नहीं बैठती मैं नहीं बैठती। बैठना बैठना मछली ना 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 बैठना। अच्छा तुम छोड़ो दही ना रे लाओ कुर्सी लाओ कुर्सी दही ना बस थी। ओ गॉड क्या कर रहे तुम लोग? मछली बनाती दी तू मेरे लिए? कैसा मछली बनाई? लेकिन कितना काला काला लग रहा है इसका मसाला। काला नहीं छै ई रस छै। देखी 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 ई रस छै ई जे खेबीन आ तोरा बड़ पसंद छलो ना। वेट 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 एक मिनट इस चूल्हे पे बनाई है? हाँ। दीदी क्या काम तू करती? मैं इस चूल्हे का मछली खाती? मेरे को बीमारी ना हो जाती। अरे 1500 का चश्मा है ये। 1500 के? हाँ टूट जाएगा मेरा चश्मा। ये 1500 के चश्मा है गे। हाँ रे मौसी बाहर रहै छै ना। ये तो 6 रुपया में मेला में खरीदने चलिए दुर्गा पूजा मेला में। ये मेला वाला नहीं है ब्रांडेड है समझा कि कहा लियो। मैं ये सब नहीं खाती, ये चूल्हे पका मछली मैं नहीं खाती। तुमको तो पता है ना मैं गैस पर के खाती हूँ, इसमें सब गैस बन जाएगा चूल्हे पका खाऊंगी तो इसका टेस्ट खराब हो गया होगा। मैं नहीं खाती। चूल्हा पर के जे मछली बने छै बहुत ही स्वादिष्ट बने छै। तू केहन बात कहै छै? इतना देर हो गया मेरे को आए बनेबो कौन? इतना देर हो गया मेरे को आए हुए, वाटर भी नहीं पिलाती। क्या करती दी? की बोलै छी तू? हम नहीं समझै छी। वाटर वाटर वातल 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 वातल। हाँ हम समझ गेलिए समझ गेलिए समझ गया। हाँ ए ए मछली को है कि हम अमरूद के वातल में अमरूद होए। बारी में जे छै अमरूद तोड़ के एकटा आनि दे। ना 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 ना, एक मिनट वेट वेट, not अमरूद, वाटर में पानी पिलाओ कोई यार। ओ यस ना कहीं न मोची गे रे हट न रे तू कत्ते उतावला भेल छै। दी दे मोची के पीते पाए दी। जे क्या करती दी पानी दै छियो ले ना पानी कली पानी ले जे पानी मेरे को दे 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 ला ला गिलास में दी। क्या करती ये? देखी चापा कल के पानी छै पी पी। हां अपना बाली में गाल लेने चापा कल उया के पाई बड नीक पानी छ पी। नो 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 मीत लगतो मोची मीत लगतो। ये पानी स्मेल करती छी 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 गंदा पानी। ये गंदा पानी मैं नहीं पीती, मैं नहीं पीऊंगी ऐसा गंदा पानी। नहीं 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 मैं नहीं पीऊंगी। दादा क्या करती बाबा को पला के पाई क्या सेवा आसन जान के दिया पुता रे पूजा रे सरबा तू क्या फेंकला मुंह पे पानी रे? ओ दादा हमने हो ता हमन मोची आल चले आल छे बुझ गेला तोर मौसी। हां उया पानी कोन मौसी कनिया बाबूजी कहलियन कि जे हमर दाई जे छै झुनझुन जे छलन झुनझुन फोफी फोफी। ओ उ छोटकी गुली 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 जकरा कहै छै बचपन से गुली गुली गोदी में जे खेलाबै छलखिन हमरा। किते को लगती तू? ओ अरे बाप रे बाप गुली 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 गुली। Don't touch my body. क्या करती बुड्ढे तू? कितने को हो गए हैं? क्या करती है? एक भी जाके सच्ची उनकी बुढ़ा क्या करती? केहन बात बाजै छै हमर ससुर छै। मेरा गाल क्यों छूती? मेरा गाल सिर्फ मेरे पति छूती, मेरा हस्बैंड छूती और कोई नहीं छूती। मोचा अरे क्या करती तू? अच्छा बुड्ढे तेरा ससुर तो मैं प्रणाम करती। प्रणाम प्रणाम। दादा पैदल के दादा पैदल के नाम नाम दादा पैदल के दादा पैदल के ओए ओए। इस बुड्ढे ने कैसे बदबूदार गैस छोड़ा? छी मैं बेहोश हो जाती दी, मैं बेहोश हो जाती दी। दादा पैदल के बूढ़ भेलै ना, बूढ़ अवस्था में बुझै छी ना। बौआ बौआ छूट गेलै हवा छलै बहुते देर से अटकल छलै जो झुकलिए कि छूट गेलै फुस करके। बुड्ढे हट हट इडियट, ऐसा होता है क्या? हाँ किसी के सामने ऐसा छोड़ा जाता है? नॉनसेंस इडियट। ये मुझे क्या करती? ये हमरा दादा के ना क्या धकले जगे हमर दादा भूल है कना भूल बात है परेशान होती तू। काम एक काम करती मेरे को आराम कराती। चल हां बाबा चाच चले हां बाबा चाच में मेरे को आराम कराती। मैं खाना पीना ते तू बजे छा मौसी एलन चल मैं डिनर उनर कुछ नहीं करती, मेरे को सुताती। चल चल बौआ गुली बिस्तर लगा दे छो। गुली गुली तू कते नीक छला छोटका में हमरा गोदी में खेले छला। बाद में बात करे फोफी गुली गुली नहीं गोल देखी मच्छी not गुली गुली I am फोफी। आता आता हम आता दादा छूते है कान आ गोल में देखी हम जे बुझलियै कि हमर बहिन बाहर साहब छै नहीं का चद्दर बिछा देलियो मेरे लिए नहीं का चद्दर बिछाती कनिया। हां हम जैसे कनी बथानी पर अच्छी छन जाती। अरे बुढ़ा तू जाती भेजबा देबन ना त पता। गुली गुली काल सुना चल जाब। Not गुली गुली I am फोफी। ए बुलबा को बुझलो नहीं कन की है। अच्छा अच्छा जाय गुली गुली बचपन में दी क्या गुली गुली करती? आता हम दादा छूते छियै आ गोल में देखी आई घर में आई घर में अच्छा आई देखी गोल में आता मैं छूते हां ए छी रे आता जे छै मौसी सुतो हम आ मौसी छी कितना धूल निकलती। ओह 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 कितना निकलती इसमें से, इस पे मैं सोती। अरे पहले हमें लाइट क्या बात करती नौकरी का बात क्या करती तू? मैं इतने बड़े घर से आती और तू मेरे को इस पे सुलाती और ऐसा घर में ये बथान जैसा घर लगा जैसे छोटे लोगों में नहीं होता है, गाय माल पोसा होता है जिसमें बांधते हैं गाय भैंसिया बांधती है, वैसा घर लग रहा है ये तो। ये बच गए बथानी वाला घर लेकर वो तो गांव घर में एहने घर होय छै। ओ ऐसा ही होता है। हाँ। मेरे को क्या पता, मैं तो शहर में रहती ना। ते जलते ना तोरा नहीं पता। देखी ना देखी ना टीवी देखी ना के देवल गाय देखा जे अच्छा जब बतन चुपै अकेले लोग छे ये टीवी। हां तुम लोग पागल उगल हो, इस टीवी में कौन देखता है अब? ये बढ़िया है, बढ़िया फिल्म इतना इतना बड़ा तो आईपैड आ गया है। आईपैड आईपैड की है जिसको हाथ में लेकर हम लोग घूमते हैं। और मेरे घर में पता है कितना बड़ा टीवी है? जितना तुम्हारा दीवार है ना उतना बड़ा मेरे घर में टीवी है। हाँ पता है कितने का? कितने के? लाख से ऊपर होगा। लाख? हाँ लाख। अरे की आज तक लाख कत्ते जीरो होय छै, हमरा पता है एक लाख छै। तू एसी नहीं लगाती ना, मेरे को अभी भी गर्मी लगती। अपने बाप ठंडा में गर्मी लग चुके है। ये ब्रांडेड पहनी हुई ना इसलिए। ना ना दीदी दी ऐसा नहीं करना मुझको। एक काम करो, सुन ना, चल ना खाना खा लिया। मैं तो खाना वो वाली खाना, मैं सड़ा हुआ खाना खाऊंगी ही नहीं। मेरा हस्बैंड मुझको तो इतना बात कहेगा, इतना बात कहेगा, ये सड़ा हुआ खाना मैं खाऊंगी नहीं। की 20 रुपया देना, 20 रुपया तुमको पैसा। हाँ। मैं काहे दूं? देना काहे? मौसी भागल नहीं जाए छे, बाद में मांग लिया खेते पीते। तू अपने लड़के को समझाती, मेरे को परेशान ना करे। भौजी भौजी कल धूम सूर दे। धूम सूर? हाँ। अच्छा ठीक छै, देखै छी हम घर में। धुल जा की केहन बात कर। साली जी बड़ी टॉप लागै छे। ए हट के ला अमल मोची आई का हट के ला। हमरो बा के साली जी लगते तो मजाक देखै जा। बाप के हलवा साली जी लगते त की करबा को? तू की ले ले साली ले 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 ले। ये लुलु क्या है? चले ना बंगलोर घुमा देंगे। बैंगलोर? हाँ हाँ। मैं वहाँ प्यार भी नहीं रखूंगी। ए बढ़िया अथी में रखेंगे रूम में। बाप का हलवा अमल मोची लो अपने बीती अच्छी में लो एक अब बात करे जाए बेंगलोर। एल तो घूमिया भाई ना। हम सऊदी अरब रहते हैं, सऊदी अरब, वहाँ से मलेशिया कतर ये सब जाते हैं। ये बैंगलोर क्या है? की साली चलिए हमरो साथे घुमा देंगे। अरे तुम हो बाप का हलवा बैल जिंदगी लाले खेती में को डालता मत आ जा बेंगलोर घूमे। एक काम करो, चलो यार जब आ ही गए तो मेरा जूती उतारो। जूती जे कहिएगा से हम उतार देंगे। अच्छा उतार देते हैं। उल भाई क्या ने लो चल के पलचता पलचता है कने चल के ओए ओए क्या पलचता है ओए ओए चल के लाजो ने। क्या करती क्या करती मेरे पैर में किस करती? चुम्मा के हमरा मोची के चुम्मा के भाई ये भाई ना क्या ले भाई साली जी लगते तो लबे ना प्याल में तू चुमा लेबी जाय में मुझे त मिलो तो छाल मार देबो छला हम तोरो मार देबो के चुम्मा मार देबो। की बुझाई छोटे की बुझे छी ये नॉनसेंस क्या कर रहा है तू लोग? क्या कर रहा है क्या कर रहा है? मार काहे कर रहा है? ओए ओए मेरी बहन के लड़के इधर आ जा। की साले इधर के मार रहा है तो मेरा हाथ में छाल के मेरा हाथ में छला क्या करता? तेरा मुंह मांगता, तेरा मुंह मांगता। इकल जाला कंचे न किया चुमा ले चिल्ले हो ना साली जी लगते ते हक बनै छै। ए भाई छाला ने त हमरा बाप के छाली लगते कि तोल छाली लगतो छाला कहै छै छोड़े ले हटला तू इकल ले। ओए इधर आ इधर आ। क्या कौन सा टूथपेस्ट यूज करता? वाह क्या कर रहा है तू रे? नहीं करबी तू, नहीं करबी। नहीं नहीं कर। ठीक है हम जा छो बाबा के बजबे ले जाय। जो बजे ना जाय छो ठीक हो छाल तकल बास तोला दिखा देबो भाई। क्या मालिश कर दे ना? वैसे तो थक चुकी हूँ लेकिन नहीं कर देते हैं। और मुझे थकान बहुत हो चुकी है, क्या करूँगी? कब रखे ले धूमसू या झुनेलाल बउआ। हां कहलो कि धूमसुर नहीं मिलले है, ई की कर रहलियन? हमरा बहन के परेशान कर रहलियन। हमर साली जी लगते ते अगर मजाक कर ले छी से त छैये। घुमा देते हैं दी। हां नॉटी बॉय तू की बाजे छी हम नहीं समझे छियो। तेरा मुंह महकता काहे को मुझको काहे के किस करता? हां क्या है ये? जी सब पानी गिर रहा है। क्या है ये? पानी गिर रहा है बाल्टी के रख दे तेरे पे। तू हमरा गुली गुली के तू अति कर सारे गुली गुली बउआ तू सारा आहा के ई छेड़खानी करे चल। बाबा I am not गुली गुली, I am फोफी। हां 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 क्या करती तू क्या करती? हां एक नंबर दिमाग से क्या जाती? चलिए तू गुली गुली कुची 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 गुली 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 कुची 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 जा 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 क्या है ये? क्या जब देखो तब कुछ कुछ क्या है? खबरदार फफी ये क्या कर ले दादा के मतलब कि तू हमरा ससुर के बेइज्जत कर रहल है। दी तू इस बुढ़े के लिए मुझ पे चिल्ला रही है? चिल्ला तो ना चिल्ला तो ना। हाय तू क्या चाह मुझे क्या चाह? अरे तू हमरा दादा के क्या माली प्याल लोग के? इस बुढ़े ने ऐसा क्यों करा? मेरा गले से क्यों पकड़ा? कितना सॉफ्ट है देखो तो। ये बउआ रे चुनालाल रे चुनालाल चुप कर। बउआ के याद न होते जब हाथ छोटकी छलिए ना त एनाहिते कुची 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 आ गुली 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 करे छे अब कते का हो गेलै की प्यार से तोरा जे छै दुलार करे छी। समझा ले तू अपने ससुर को, समझा ले उसको तू। ए तू समझ जो तू आई किया चलेलखिन, हम पोता के हाथ से खाना भेजवा देबन मछली चावल। नहीं छौरा कर गया संजात हमरा गुली गुली के बउआ के परेशान करे है, कभी परेशान न करी है। हां आ जा आ गुली जाना तू जाना जा जा। हां जा छी हम तू केन भग लागे हैं हमरा दादा के जे पैर लोग माने लगली। तेरा तेरा लड़का मुझको बहुत इंसल्ट करता, मैं यहाँ पर अभी 1 मिनट नहीं रुकती, मैं अपने घर को जाती, मैं फोन करती, एहन बात नहीं, मैं अपने फोन करती, अपना गाड़ी लेकर अपने ड्राइवर को बुलाती, मैं अपने घर को जाती, मैं यहाँ नहीं रुकती। बहुत हो गया। हाँ तो निकल दो, निकल दो, नहीं यार के बात आज के बाद तेरे घर पे मैं नहीं आती, मैं तेरे घर पे नहीं आती। दी समझा ले अपने बेटी को, संभाल अपने लड़के को, बुरा नहीं मान। जे तोला कितनो होकर ना तो तोला लिए होकर हमला नहीं है ना कुछ हो, हमला लिए नहीं है। तू लोग पूरी जिंदगी काट लेगा ना तेरा बाप दादा के देखी तो आज चली काम ने कुछ कहने चलिए। अच्छा हमला दादा के मान लगा का लड़का सुन ले तू, अगर तेरा बाप पूरी जिंदगी भी कमाई कर लेगा ना तो भी मेरे पैर के बराबर नहीं होगा, मेरे पैर के जूते। खबरदार फोफी, एते तू हमरा बेइज्जत केला लेकिन हम सह देलिया, लेकिन तू ससुर त ससुर हमरा पति पर तू आब गेला, आब जे छै हम तोर ई बात बर्दाश्त नहीं करबो। तै चलते अपन निशान सोखर अपना पास रख, तू और बोली में तमीज लगा। तू गरीब है और गरीब बनकर ही मर जाएगी, तेरा पति कुछ नहीं कर पाएगा। खबरदार, अरे गरीब छी लेकिन शान से खाई छी और शान से रहै छी, वही सारा कि तोरा जैसा ई देखावटी हम नहीं करै छी। तू जहन बहिन के ने भेली तो दूसरा के की होबी? अरे नहीं चाहिए हम शान शौखर, नहीं चाहिए हम अपना झोपड़िए में अपना परिवार के साथ। अच्छा ठीक है, तेरा ये झोपड़ी तुझको ही मुबारक, तू ही मर इस झोपड़ी में, तू ही जर इस झोपड़ी में, मुझे नहीं आना कभी इस झोपड़ी में। तो तुला के करे चला बोला जो जो बात कर बड़का घमंड छले एकरा पाई कोली। अरे छोड़ दी जय दी बुझी ता केना केल के गे में आगे एना कलबक चाहिए नहीं। देख लेलिए दर्शक बंधु, कहै छै कि गरीब के जे छै अमीर अगर भ जाए तो एहन जे छै मजाक नहीं उड़ाबी, कियाकि गरीब आ अमीर सबके अपना भाग से मिले छै, और अगर अहाँ अमीर भ गेलिए तो की गरीब के मजाक उड़ेबै? एना नहीं मजाक उड़ाबैके चाही। अरे गरीब छी तऽ की, अपना परिवार के साथ हम खुश छी, नमक रोटी ही खाइ छी, लेकिन सब परिवार एकता मिल कर रहै छी, ना कि देखावटी नहीं करै छी। ताहि चलते अपने सबके भी कहै छी दर्शक बंधु कि भले पैसा लक्ष्मी तऽ कहै छै जे आबै छै आ जाइत रहै छै, लक्ष्मी किनको नहीं छै, ताहि चलते अपने आप पर और धन पर कभी भी गुरूर नहीं करो। और अपने सबके इएह कहब कि गरीब के कभी भी मजाक नहीं उड़ाबैके चाही।